बाप रे बा, मुखिया खेलक लेटरिन। मुखिया जी, हमरा समझ से एहि बेर जे इलेक्शन में खड़ा हेबै अहाँ, अपना सबके चुपे चाप वाला गप छै। अपना सब एके छियै, कोई आलतू फालतू नहि छै। एहि बेर जे जीते के छै एहि पंचायत में, अपना पंचायत में जते रोड छै पीच वाला, सबके कचिया कऽ दै के छै। ओ तऽ जरूरी छै। आ कल जते छै सब सबके उखाड़ि के राखि लै के छै घर अंगना में पर। राखि लै के छै। बुझलियै, जैसे एगो कुत्तो जेतै ने, ओहिमे लसकि जेतै। आ जते पोल पर सोलर लाइट देने छियौ पिछला साल, ओ टोटल खोलबा के घर में रख लिहा। एकटा के सब आठ के बॉल दऽ दिहे। हाँ, उ बेसी जे नहि- रोशनी होइ छै तऽ दिक्कत होइ छै। एकदम। तब उ जे नहि रखबै तऽ अपना सबके हालत खराब हैत। की छै, दोसर पार्टी जीतत तब ओहो सब बेच बेच कऽ तऽ खेना। चोरी है। एहि दुआरे एहि बेर वोट कनि अपना सबके व्यवस्था से मांगऽ पड़तै। तऽ चलै चल, तोहर के की विचार छौ? तोरे और पर तऽ निर्भर छियौ हम। हम तोहर के मुखिया जी। ठाढ़ करे ला आ तोरे और के चल वोट मांगि के जीता। हाँ, किया नहि, एकदम। जनता जनता सबसँ ले मिल आब। मुखिया जीता। जी, की कहि रहल यऽ? की? मुखिया जी, अहाँके जीता तऽ कथी देबै यौ? की देबै रे तोरी के, ओहिमे कहै वाला गप छै? अरे मिल बैठ के चल ना, तोरा एगो लेट्रिन देबो रौ। लेट्रिन देबै? हाँ, आब की करबै हम, बहुत कनिया सब ने। अरे चल न, लेट्रिन देबो तोरा। आ तै आ लेट्रिन नहि मानबे न तऽ झाड़ा फिरे वाला बुझै छै न? एक लाख हाँ, तऽ एक लाख हाँ, तऽ झाड़ा फिरे वाला घर देबो। जी, अहाँ झाड़ा फिरे वाला घर ओहो खा लेलियै अहाँ। नहि नहि, ए बाप, की बजै छै तहन? चलो की आब की छोड़बै अहाँ? फेर कहै छै झाड़ा फिर के सोलर खेलौं। लाइट के खा गेलियै जरना मे कनिया अहाँके। हँ, तऽ आब चलै चल, देखी गौआमे सबसँ मिल देखी तब ने हेतै। व्यवस्था हम केना छियै, ओहि पर बैठ के जेबै की जेबै पाइरे? नहि, ए बाप रे, भारी भरकम चलू छै ने, भऽ पाइ गेल छै दितै। खा पी कऽ। मुखिया जी। फेर की बजै छ तहन? पाइ दितिया चलू। भेलै? चल ने, कोनो गाड़ी और पर लऽ ने चल, भारी भऽ गेल छी। चल चल हे। ठीके छै। लेट भऽ जेतौ। चलू चलू। चल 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 चल। तेल तेल छौ न? आहा हा हा, ओना नहि, हम चढ़ि गेलियै। आ, भरि कम छलियै ने मुखिया जी, ताहि दुआरे। तेल तेल छौ ने गाड़ीमे? रे, तेल की हेतै यौ, तेल बहुत महगा भऽ गेल छै ने। तऽ मन जेबै केना तब? ककरो एगो के पकड़ू ने, ठेलबे करतै। ले ले, चले जाइ जो। मुखिया जी। हाँ। दिक्कत नहि ने यऽ? नहि नहि, कोनो, अरे बाप रे, एहिसँ आराम गाड़ी आब कोन हैत? दिक्कत नहि, चलबै। लगबै जाइ जो ने नारा रौ। देखल मुखिया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। चप्पल छाप जिंदाबाद, देखल मुखिया जिंदाबाद। देखल मुखिया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। चप्पल छाप जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। देखल मुखिया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। चप्पल छाप जिंदाबाद। देखल मुखिया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। चप्पल छाप जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। देखल मुखिया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। चप्पल छाप जिंदाबाद, जिंदाबाद। जिंदाबाद, जिंदाबाद। मुखिया जिंदाबाद। चले चल, चले चल, चले चल। चप्पल छाप जिंदाबाद। चल घरवाली हो। एक आदमी ए, घरवाली। सुतल छै। चल घरवाली हो। एक लाख की? नहि नहि, अहाँ भोट देलहुँ, काम करै तऽ याद भऽ जायत। घरवाली। देतै ने। ए, उठा उठा। के छौ? चिन्है नहि जा। ए घरवाली। सारा नहि छियै। तब ने कहब। तेरह तेरह को चलल गेलो। मुखिया जी छियै उला ने? हाँ, मुखिया जी, प्रणाम। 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 बैठू बैठू। अच्छा, की हाल खबर छै, कहू? हाँ, खबर ठीक छै। की बात, कमा कमाते रहे? कमर कमर बुझै नहि छियै, आइ काल्हि कोन चलै छै सीजन। की कहियौ? इलेक्शन के टाइम छै। ओ तऽ छै। ओहि दुआरे एलहुँ अहाँ लग। ओहि दुआरे की? ओहि दुआरे खोल कऽ बताउ ने। खोलि कऽ की बताउ, युवा छी अहाँ सब, युवा के संगठन अखन कनि बढ़िआँ चलै छै। हाँ, ओ तऽ छै। आ तऽ बुझिते छियै, 15 सालसँ मुखिया छियै। एहि बेर कनि जे छै जोर लगा देबै। अच्छा। कन्हैया के जोर लगा देबै। हैं, भए गेल। भऽ गेलै ने? भऽ नहि गेल छै, बाप रे। तऽ कनि दू चारि गो अड़ोसी पड़ोसी के कहबै, मेहनत करबै। तब ने हम फेर जीतबै तब ने अहाँके काम करब। हमर काम? हँ। हमरा कथी कहै छियै से कहू ने, हम नहि बुझलियै कथी लेलियै हमरा एखन तक हम नहि बुझलियै। नहि बुझलियै? वोट मांगे लए एलहुँ हम। हमरा सँ? हँ। महाराज नहि तऽ की कहू मुखिया जी, हमरा तऽ वोटर लिस्ट में नामे नहि है। हमर जे जी ककरा लग चलि एलियै? चलू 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 बोललहुँ। अरे मुखिया जी सुनू सुनू, कैसे कहै छी? अच्छा आब कहै छै जे एकटा गप कहै छियह आ तोरा नहि छह और घर परिवार में ककरो छ ने? हाँ घर परिवार में छै, लेकिन एकटा हम गप पहिले हमरा सुनि लिअ। हाँ, कह। अहाँ मुखिया बनलियै से पहिले हाँ हम तऽ वोट नहि देने रहियै। हाँ नहि देने छल। हमर घर परिवार के लोग देने रहे। हाँ। अहाँके जे कहने रहियै हम धारा फेरे वाला घर दै लए, तू नहि देलका? अहाँ खा गेलियै सब मुखिया सरपंच मिल कऽ। वएह ने कहै छै। ओहि बेर हमरा, ओहि बेर हमरा मुखिया के लाचारी रहे कनी। ओ मुखिया के लाचारी रहे, धारा फेरे वाला घर नहि रहे मुखिया के अपना। ओहि बेर कनी लाचारी एहि बेर रहे। अहाँ टेंशन नहि लिअ, एहि बेर हेबे मुखिया जी के तरफसँ कोनो अहाँ सबके व्यवस्था नहि। आ एहि बेर छुटि गेल ने, एहि बेर के इलेक्शन में तोरा सबसे पहिले झाड़ा फिरे वाला घर हम दऽ देबऽ। आ पानि पियै वाला मशीन? पानि पिए वाला मशीन के छोड़ऽ ने, आब तऽ जानि कऽ हम लगले छियै, जते कल छ गाम में टोटल के उखाड़ि कऽ घर में राखि कऽ पानि पिए वाला मशीन लगा देबै। बड कल खराब होइ छै यौ। तब? नहि तऽ अहाँके मुखिया हमरा पौर साल बड़ काम केने रहे, एगो माइरो पीट भेल रहे हमरा ओतऽ खेत में, तऽ तेहन के पंचायती केलकै हमरे ठोर डाललकै, ताहिमे मुखिया जी के कहऽ पड़लै। नहि तऽ आब बुझै नहि छह, 10 आदमी के दबाव होइ छै तऽ ओहिसँ हमरो ने बहऽ पड़तै ओहिना। हँ ओ बात तऽ बुझलियै, तऽ हमरा झाड़ा फिरे वाला घर दऽ दिअ। भऽ जेतै, तू कनि जोर लगाबऽ ने। मुखिया जी जोर लागि गेलै। एकरा कहियौ अहाँ टेंशन नहि लिअ, हम झाड़ा फिरे मंगा देब। हँ लए ने, हमर यार कैसे छह पिए सब झाड़ा फिरे वाला घर की करबह? हाँ। झाड़ा फिरले तोरा मंगा देतह। ओ महाराज हम अपना फिरबै से तकै छियै घर। से कहै छह? बाध वन में जाइ छियै ने हँ। तऽ अखन जे छै पुलिस वाला सब ताकै छै। ओ तऽ हेबे करतह, बाहर भीतर जे छै रोड पर करै छह तोड़ के, ओहिमे गंदगी फैलै छै, ओ सब तऽ ठीके मे कहै छह, पकड़ि कऽ मारबो करतह, जेलो लऽ जेतह। हँ ताहि दुआरे हमरा एगो झाड़ा फिरे वाला घर दऽ दिअ। अच्छा तू एहि बेर हमरा जिता दे, कनि जोर लगा कऽ, कनि अड़ोसिया पड़ोसिया के कहि कऽ, तोरा झाड़ा फिरे वाला घर एगो नहि तोरा दूटा मिल जेतह, तोरो नाम सब भऽ जेतह, तोहर बुढ़बो के नाम सब भऽ जेतह। अच्छा ठीक छै। ई जे हमरा घर के आगू मे जे छै अथी छै एते नीक रोड, अगरा की विचार एकरा करबै? की करबै, एकरा विचार करै छियै हम। एहि बेर जीत जेबह ने, ई ढलैया के उखाड़ि कऽ खरंजा करबा देबै। हँ भेलै पठार मे हेतै। आब नहि हेतह। ओहि पर जे छै से गाड़ियो जते तोरा आ जते तोरा खरंजा छह बचल है गाम में रोड टोटल के उखड़बा कऽ हम ऊँचीकरण करा देबै। जय जय हो मुखिया, जय हो। अच्छा मुखिया जी अहाँके छाप कोन छियै नहि बुझलियै। ऐ, हमरा चप्पल देखाबै छै। नहि नहि, ई छाप देखलकै, ई छाप छियै हमर। ओ चप्पले छाप छियै? ओहि पर बढ़िआँ से मोहर मारे के छै। अच्छा आ बुझलियै फरिया के कहाँ कथी देखा जाए। बैलेट पेपर और कहा पेम्फलेट याद छियै? हँ हाँ, देखै छह 2 नंबर में जे चप्पल छाप। बिन देखल मुखिया। हाँ। 2 नंबर में चप्पल छाप। हाँ। अच्छा ई सबके कहि कऽ एकदम विचार करि कऽ सबके कहि दिअ चप्पले पर दै के छै। चप्पले दै के छै मुखिया के। नहि, नहि, एहन एहन की की बाजै छह तू? चप्पले नहि दै के छै, चप्पल पर दै के छै। चप्पल। एक बेर केना जे बजबह। अंधार छै कनि भसिया के। एतऽ तोहर के राति के आबै छै भोट मांगे। की करबै नहि बुझै छह, भरि दिन जे छै। अच्छा अपना दुनू गोटे कनि प्राइवेट गप करबै। हँ, करबै ने। प्योर सुनि सकै छै? तोहर के कनि साइड भऽ जाता। ठीक छै, अच्छा, ठीक छै। सुनतै तऽ कोनो बात अच्छा नहि। सुनियो लेतै, नहि कोनो बात छै। ठीक छै। राति के आबै के मतलब कोनो लकायल रहैया? आब बात तऽ छै, आब तू बुझिते छह तऽ। कुछो देबै? देबै तऽ आब एते आदमी के सामने केना देबै? तोरा मिल जेतऽ ने। तऽ जीतला के बाद विशेष नहि नहि, तोरा काल्हे मिल जेतऽ। हाँ भोरे मिल जेतै ने? हाँ, ओहि पहुँचा देबो कनि हम, फिकिर हम रहत। हमर मुखिया जी चेक के एकदम हेना हेना के के अहाँके खाइ। ओ की मुखिया तऽ कहि रहल छै देबै, अकरो से लऽ लै छियै। चेक दऽ दे। ठीक छै मुखिया जी। पूरा ध्यान दिह। हाँ हाँ एकदम एहि पूरे बेर ध्यान तोरा देबै। झाड़ा फिरे वाला घर देबे करतऽ। भरतै ने? एकदम ओकर टेंशन से तू निफिकिर रह। तऽ हमरा जे मेहनत का पटहू के संगे हम घुरबै वोट दिया ठीक देबै। ठीक छै, हँ। लेकिन घुरबै तऽ अरे खाना पीना सब फ्री छै एहिमे। चना चूड़ा मिलतै ने? चना चूड़ा मिलतऽ तोरा, साँझ के जे छै थकान मिटबै के लेल ओहो मिल जेतऽ। हँ, जय जय भऽ गेलै मुखिया जी। ओकर टेंशन नहि ने ले। एकदम खेले मंगा देब अहाँके। भूखे नहीं लगता है। ठीक छै, ठीक छै मुखिया जी। हँ, तऽ चलल ठीक छै। जाय। मुखिया जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! सरपंच साहब जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! नमस्कार। नमस्कार, चलै छी। क्या चप्पल हम छियै? याद छियै। है ना गए। राखू। गलती भऽ गेलै। हराई दो दिमाग। चलू चलू। चलू चलू। जिंदे कल मुखिया जिंदाबाद! जिंदाबाद, जिंदाबाद! नहीं, ठंडा मेला। चप्पल आब हम साहब मुखिया के आदमी छियै। हम सिंहेश्वर। हमरा पर नहि। अगर ई वीडियो अहाँ सबके नीक लगल हेतै तऽ लाइक, कमेंट आ सब्सक्राइब करि देबै। घंटा के निशान दबे लए नहि मिलबै, घंटा के निशान जरूर दबाबै। नमस्कार।